हम अहाँ सबके छोट भाई अंकित मिश्रा के तरफ सब गोटा के नमस्कार और प्रणाम। तऽ हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी कि यज्ञ होबऽ जा रहल है महाविष्णु यज्ञ घाट भटरा गाँव में, जिला मधुबनी, प्रखंड बिस्फी, सिंघिया पूर्वी पंचायत गाँव में और घाट भटरा गाँव है, जे गाँव में महाविष्णु यज्ञ होबऽ जा रहल है। एहि बेर चौथीम बार यज्ञ भऽ रहल है। तऽ अहाँ सबके एक बेर कोशिश करी जे यज्ञके तैयारी भऽ रहल छै तऽ ओहिके अहाँ सबके ब्लॉग देखाबऽके कोशिश करी और पूरा बताबऽके कोशिश करी। तऽ ई ब्लॉगमे बनल रहू लास्ट तक। चलू अहाँ सबके देखाबू। अहाँ सब बिसरब नहि और ई ब्लॉग छोड़िके कतहु जायब नहि, कियाकि ई ब्लॉगमे बनल रहब और पूरा अहाँ सबके देखाबऽके कोशिश करब और हर किछु बताबऽके कोशिश। देख सकै छियै जेकि एखन यज्ञके पूरा तैयारी चलि रहल छै, जेकि मंडप बनि चुकल छै, मंडप सब पर झंडा उंडा लागि चुकल छै, जेकि हर चारू तरफसँ काज चलि रहल छै। बहुत बड़का फील्ड छै, एहि फील्डमे बहुत बड़ा सारा मेला लागऽ वाला छै, झूला लागऽ वाला छै, मौत कुआँ लागऽ वाला छै, हरेक प्रकारके मेला लागऽ वाला छै, मीना बाजार, बहुत जते मेलामे होइ छै सब चीज, बहुत बड़ा मेला लागऽ वाला है। आउ अहूँ सब एहि यज्ञमे आनन्द लिअ और एहि यज्ञके जेकि अहाँ सब देख सकै छी जेकि यज्ञके मंडप है और बहुत बड़ा महाविष्णु यज्ञ होबऽ जा रहल है। तऽ अहूँ सब आउ और एहि यज्ञके आनन्द लिअ और एहि यज्ञमे घूमू टहलू और बहुत सारा चीज एहि यज्ञमे होबऽ वाला छै। तऽ बता दी कि 16/4/2025 से अहाँ सबके जग होबऽ वाला अइ। तऽ आइ अहाँ सबके भऽ गेल 11 तारीख, आइ तऽ 5 दिन बाकी अइ और अखन देख सकै छी जे चारू तरफ काज चलि रहल छै और जते भी जगके कार्यकर्ता सब छै तऽ सब गोटा काज कऽ रहल छै। और चारू तरफ जते भी छै हर किछुके तैयारी चलि रहल छै मेलाके और देख सकै छी जेकि चारू तरफ जते छलै गहूँम सब सब कटा चुकल छै, यानी कि ग्राउंड खाली भऽ चुकल छै। हर चारू तरफ मेला लागऽ वाला छै, सबके टावर झूला, मौत कुआँ, जते भी झूला उला होबऽ वाला छै सब किछु लागऽ वाला छै, मिनी बाजार तिनी बाजार सब लागऽ वाला छै। तऽ आउ अहूँ सब एहि यज्ञमे घूमू और एहि यज्ञके आनन्द लिअ। और महाविष्णु यज्ञ बहुत बड़ा यज्ञ होबऽ वाला है, घाट बटरामे भऽ रहल अछि 16/4/2025 और 25/4/2025 तक ई यज्ञ होबऽ वाला अछि। तऽ चलू अहाँ सबके पूरा चारू तरफ घुमि कऽ देखा दी और अहाँके मंडप जे तैयार भेल छै ताहिके चारू तरफ एक बेर कोशिश करै छी अहाँके देखाबी और अहाँ सबके बताबी कि देख सकै छियै महाविष्णु यज्ञ जे होबऽ जा रहल है घाट पटरामे, बहुत बड़ा यज्ञ होबऽ जा रहल है और बहुत बड़ा मेला लागऽ वाला है, बहुत बड़ा एतऽ भीड़ लागऽ वाला है, लाखों के संख्या में एतऽ करोड़ों के संख्या में एतऽ भीड़ लागऽ वाला है। तऽ हम सोचलहुँ एक बेर अहाँ सबके जरूर ओहि ब्लॉगमे देखाबी और ब्लॉगमे बताबऽके कोशिश करी और अहाँ सबके जानकारी पहुँचाबऽके कोशिश करी, कियाकि अहूँ सब आउ और बहुत दिनके बाद अपना गाँवमे फेरसँ यज्ञ होबऽ जा रहल है, चौथा यज्ञ है। तऽ एहन मौका फेर जल्दी मिलत नहि, सब दिन तऽ सबगोटा बाहर रहिते छी, कमाइते छी, खटाइते छी, आ गाँवोमे आबिके एक बेर यज्ञके आनन्द लिअ और बढ़िआँसँ बढ़िआँ आनन्द लिअ। और देख सकै छी जेकि हम अहाँ सबके चारू तरफ घुमिकऽ मण्डपके देखा रहल छी और कते नीक और कते नीक दृश्य लागि रहल छै मण्डप, जेकि अखन जे मण्डप जे बनि रहल छै और जखन कि बुझियौ पूरा फाइनल नहि भेलैए ओहिके लऽ कऽ आओर एते सुन्दर लागै छै। जखन पूरा फाइनल भऽ जेतै और ओहिके बाद चारू तरफ मेला लागि जेतै, जखन यज्ञ या चालू भऽ जेतै तऽ आओर सुन्दर दृश्य लगतै। तऽ देख सकै छी चारू तरफ बाँस सब बन्हा चुकल छै, जते जे बाँस सबके काज छै बन्हाके अपन मतलब हर तरहसँ हर तरफ काज चालू छै, चारू तरफ अहाँ सब देख सकै छियै जेकि। तऽ एक बेर कोशिश करै छी अन्दरमे देखाबऽके। देख सकै छी मण्डपके अन्दरके दृश्य और मण्डपके अन्दरके सीन जे एतऽ पूजा पाठ एहिमे जे हेतै, एहिमे हवन हेतै, एहिमे भगवान सबके स्थापित हेथिन, ई सब चीज छै। तऽ बताबी जे कि एतऽ के हम बतेने छलहुँ यज्ञ के जे कार्यकर्ता जे सबसँ मेन अथी जे छै जे करण दास बाबा जे छै, तऽ आउ हुनकासँ किछु बात करी और हुनकासँ बात कऽ कऽ किछु बताबी और जानकारी दियै यज्ञ के मामलामे, जेकि घाट भटरामे एते बड़का यज्ञ भऽ रहल छै, कायम बेर भऽ रहल छै, की केना भऽ रहल छै, तऽ सब करण बाबा बताबै। ई यज्ञ के मामलामे किछु कहियौ। एखन जे सबसे बड़का बात छै जे अहाँके एखन 2010मे महाविष्णुके भेल रहै, एहि जगह स्थल छै। दोसरमे 2013मे महारुद्रक भेल रहै ठना। 2018मे सहचंडी जग एहि खुट्टा पर यही जगह। फिर चौथा जग 2025मे फिर एहिठाम महाविष्णु यज्ञके प्रोग्राम राखल गेल अछि। हम यही सब समाजसँ आग्रह करब, पूरा भारतसँ अनुरोध करै छियनि जे आवाज हमरा जहाँ तक अहाँके जाके हुए, जिनका 10 5 25 से 1 रुपया हुए, एहिमे सहयोग करू। बिल्कुल। और बाबा एहि जग में जे कि बहुत सुनलियै कि कथावाचक और बड़ा बड़ा आदमी सब। दोसर में रास आके वृंदावन अंशु व्यास नाम करके। अच्छा। अयोध्या से बालिका छात्र महिला उमा भारती प्रबंधन करता छथि। अच्छा। दोसरमे छथि जे अमर व्यास बिजलीके, ओहो प्रवचन देता। तेसरमे बघिया स्थानके सुखदेव बाबा सेहो 2 दिनके प्रोग्राम रखला है जे हम 2 दिन अहाँके समय देब। आब कोन दिन देता से नहि बताब, लेकिन 22 23 के देता। अमर व्यास जी, अमर व्यास जी एहिठाम के पूरा जते काम के देखत से देखे के सब उनके भार हन। और पर डे उनका 2 घंटा 1 घंटा की समय लेता नहीं लेता। आई मंच के पूरा संचालक अमर व्यास यादव बिजली जे करता से वह करता। बिल्कुल। उनका तरफ से जो भी एहिठाम जेना प्रवचनकर्ता के की समय देथिन, किनको बोलऽ के समय बगैर अमर व्यास से कोई आदमी नहीं कर सकै छल। मेन एखन के भेला अमर व्यास यादव बिजली ओ करता। अच्छा, और बाबा जी की ई तऽ मेला है, बड़ा बड़ा मेला की सब जेना आबि मीना रहल बाजार छै। भऽ गेल, झूला भऽ गेल, मथकुआ भऽ गेल, छोटा मोटा दोकान चारू तरफ से लागल रहत। एहिठाम मतलब 51टा मूर्ति अछि विष्णु भगवान के, पानी में राखल जायत। सही में एकटा गौशाला से गाय आते छना, गाय सेहो रहता परिक्रमा में। अच्छा। सही गाय रहता, जो आता कहाँ से तो मरबा से महात्मा जी लग। अच्छा बाबा, और ई ग्रामीण के में किछु मदद और ग्रामीण पर की कहऽ चाहै छियनि? पूरे ग्रामीण के सहयोग चाहिए हमरा, बाले बच्चे सबसे तन मन धन तीनू कुछ चाहिए हमरा। बाबा इम्हर जेना अपना गाँव में जेना घाट भटरा में जग देखल है जे केओ गाँव से बाहर के आदमी आबि रहल छथिन तऽ हुनकर रूट केना कि केम्हर से एथिन केना से बता जेना दियौ। साउथ तरफ से उठ भेल, जेना खिरमा से भऽ गेल, टकार से भऽ गेल, बिस्फी से भऽ गेल, केवटी से भऽ गेल, जरमा से भऽ गेल, अहाँके रनवे से भऽ गेल, एम्हर मिलत तक से भऽ गेल, चारू तरफ से दिशा से छनि रास्ता अहाँके 2 किलोमीटर के अंदर में चारू दिशा रोड अहाँके भऽ गेल। एहिठाम सबसे सुन्दर जे अहाँके 24 घंटा भंडारा होत, ओकर दाता छथि राम सोगारा यादव सप्ता जी, जे 11 दिन के भोजन उठा लेलक भात, ओ पूरा छल, कोई जाति के दिक्कत नहीं, पूरा के पूरा एकदम सहयोग मिलल। ई जग कहिया तक होबऽ वाला छै बाबा? 16 से 25। 16 से 25। बाबा से ई चीज सुनि लेलहुँ जे जते भी छलैया चीज जग में आबऽ के अथी व्यवस्था छलैया, आब जे सब जेना सब छलैया। तऽ ई ब्लॉग में अहाँ सब पूरा लास्ट तक बनल रहब और देखैत रहब ई ब्लॉग के। नीक लागत तऽ ज्यादा से ज्यादा शेयर करब और ज्यादा से ज्यादा कमेंट करब। आ सब गोटा से निवेदन है कि आउ एहि जग में ज्यादा से ज्यादा सब गोटा हेल्प करू और सब गोटा एहि जग में ज्यादा से ज्यादा घूमऽ के आउ। और बहुत बड़ा जग होबऽ वाला है, जेकि बाबा बताइए देलथि हँ जेकि चौथा बेर जग होबऽ वाला छै और कोन कोन जग भेल या चौथा बेर सब बता देलथि हँ बड़ा डिटेल्स में। हालाँकि हम ओहि समय बहुत बच्चा रही तऽ हमरा सबके ओते जानकारी नहि रहै कोन जग केओ कहिया भेलै नहि भेलै। तऽ अखन बाबा से ओ चीज हमसब पूरा पूछि कऽ पूरा जानकारी अहाँ सबके देलहुँ हेँ। तऽ ई ब्लॉग एतऽ हम एंड करै छी। जँ नीक लागल हुए तऽ एक बेर कमेंट करब और लाइक करब और जरूर शेयर करब।